बेच रहल हो आ फेंट से घर में सुतल हो जो। फेंट चलि एलियै गाड़ी ला। रे सर, ओकरा गाड़ी में तो प्राण बसे है। ए प्राण बसी है? हाँ। तब सार गाड़ी ने घिचाय छल कि हम निकालत है सार प्राणवा के। है, सर जाही ना घर, तोरा प्राण छोड़ा ले तू देह में से। अब हमरो देह में प्राण चलल है। हाँ, एकरा जेना प्राण है तेना हमरा है, तोरा है, सबके। दू भाई जा प्राण जो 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 प्राण करिया हमरा ल सार सब दिमाग के खाई। आय कतै गेल छली? कथी है ई? बेसी हीरो बनै छियै। चक्का छिछल गेलियै, थाल है ने। थाल है नै जइयो न, आ यहाँ के गुंडी गुंडी ने उड़ा देलक तऽ फेर कथी ला? के भैया? हाँ? देखल किया? तऽ भगली अकेले ओकरा देख कऽ। पिताइल छलै बहुते। ए, तऽ चलि जेती ओनिये सोनी अमेरिका लंदन, घरे अयली तऽ घरे नहि भेटत भैया से। तेले नहि छलै। आँय, भैया घरे में से। तऽ गाड़ी लऽ कऽ तऽ अहाँ टंडेली मारै छी, तऽ ओ कतऽ जेती बिन गाड़ी के? आ गलती भऽ गेलै, हम कहै छलियै नहि घरे भैया। तऽ आब कतऽ जाइ छियै? अभी चिकन का झड़ा फिर के। ये ये जे फेर भागे अर्जुन में आयल या ये नहीं सुनै छियै, भगलै ये जाय दे। छोड़ रा। कैला से तेल उल जमीन में ताके हीरो बनी। नहीं तेल ये ई तोरे ये ये निक। आब कहू मन केहन करैया? हम गाड़ी एला नहीं रहबे। नहीं रहबे गाड़ी ला? अच्छा छोड़ा के देखाओ। ये भागल के या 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 मागे ये मागे ये मागे। फट गेलै। कतऽ गेल छली? कतऽ गेल छली? कतऽ छली? कतऽ छली? कतऽ छली गाड़ी लऽ कऽ? आ तोरा था हो कि 10 मिनट हमर गाड़ी बाहर भऽ जाइया तऽ हमरा 15 मिनट के काम छूट जाइया। तोरा के दिन समझाइयो? आय हीरो बनी छे? नहीं। मोबाइल कहाँ? मोबाइल? मोबाइल। मोबाइल कहाँ है? मोबाइल गाड़ी तले मोबाइल कहाँ है? चाबी या हमरा लग। मोबाइल कहाँ है? मोबाइल भैया कथी? साथी करे चार्ज में चले। देखी देखी। छूट गेलै। देखी देखी, साथी वाला मोबाइल छोड़ देलकै। अहाँ के मोबाइल 2 रुपया के बुझाई हबिया? आय से साथी घर छोड़ के चले लीगा फोन का दो। साथी घर कथी गधा पिया छले? गधा पिया? गाजा कहिया छोड़ देली? आँख चढ़ल हबे पीने हब। दू भाई। हां, पीने हब। गर्दा पड़ल है। नहीं यार, चढ़ल तऽ नहीं। नहीं है, नहीं है। गेल छै कोन साथी घर? गई सिक्का सुखी बाद में करिया, पहले मोबाइल लग दे दिला। फोन पे फोन कर दे तो कहीं पर फोन आयल होते मोबाइल में। जा मोबाइल लग दिनो, कत धैलिया जाओ ना, हम खून क देत। मोबाइल का है मोबाइल साथी तो लग गया जल्दी। साथी घर लग गया? जा लू चाबी। ए पैदल जो कति दूर है साथी के घर से? ओकरा दे। कत कत के साथी के छोड़े लगा? ये हरा उरा देली से लोलिया छियै। हरा दल का है? साथी साथी ले। साथी ल है? कत साथी ल? कता साथी ल? जनकपुर के साइड में रही। अरे सर, ओते दूर ताले तू उड़ गेली मोटरसाइकिल लका? उड़ली या नहीं, ओकरा उड़ा देलिया। आइए। दही दही चाबी दही ले ले, चाबी ले जल्दी। लग गया मोबाइल के बड़ जरूरी है हमरा। जइयो ना त भी भी you कर छी मुँह के। कतो हरा देली राव। हरा देते त ई हरा दे। सर के हम एकरा हरा देबै ते गरी तू कथी बुझै छी? हमरा मोबाइल में कनी पूंजी पकड़ा। नहीं कथी हरे ने, जल्दी लऽ के गेल त काज। जल्दी। हाँ त गाड़ी के कुछ टूटो फूटो त फेर नहीं ए करेगा। सर, प्लेन है से ओकरा तू रे भी प्लेन है आय। हाँ त हम गोरी गोरी चल जेबै लियो। ले, गोरे ओते दूर आ जेते हेते 7 बजे देखने हमरा जाय के है। दही ने चाबी। या लागले है कते वकिया छी या। जल्दी जो जल्दी लगैया। सीधा मुंह में लात। हट नहीं जाइए, हट नहीं जाइए, हट नहीं जाइए। सीता में जल्दी जल्दी टाइम पर आधा घंटा में पुगिए। सीता हाँ कोई हट नहीं जो, हट नहीं जो गाड़ी से, और गाड़ी से हट नहीं जो और एक ट्राले में बंधा पीछे। ये जल्दी अबे। तखनी सब भाई के गाड़ी में हीरो बने वाली बाऊ पर हाथ उठबी छी आ बाऊ के खाने उ भीतरी में से कोई फुटा कहीं का सटक दबर दाग दर्दा फूल गेल हमरा। तू गाड़ी के गाड़ी में जाय छै कखन तो देह पर हुरका दल को। हुरका दे तोरा बाप में दाबी होता हुरका दे ही कहां दुनी हीरो बने मर्दाबा मर्दाबा गिर देखिया। सारा ते काम काज करू ते हर कुछ करे तैयो रह या ठोठियबै त हमरा। वही के लायक छियै। गेटे पर अछि ठाढ़ भेल। अहीं के पैरा तक छलै बुझलियै। इहे मोबाइल देलकै भौजी। पकड़ू तऽ। आइए 3 गो कैमरा वाला मोबाइल हवा जाए। तऽ हाँ। ई हमर हवा। तऽ हमर मोबाइल है, धरो अपन मोबाइल। तऽ हमरा लागे कहाँ ले लिअ? अहाँ लागे बाद में कीन देब। दुर्भय खाओ की सौतीन कहीं के अपना लागी जोगाड़ कर ले लेगा। ये यहाँ ला छीते है बताबे उ चला ना। हमरा से नंदोसी से मान लिया के त नहीं लू, नहीं मांगू अहाँ से हम। अभी नहीं मांगू, कनी दिन के बाद हम अपने देब। अहाँ के आब चाहबो नहीं करी बुझली ना, मेहमान के दिया के मन सरे त अहीं ने दिया देना अभी बुझली जान ना। मांगू ना अपने। हम सब खेला के बुझै छी बुझली ना। है दुनिया का सुनू ना। रुकू ना रबाई, हमर भैया काट दिया त कनी देर ला मोबाइल दियो ना। कथी भेल? ये भौजी अखनिया मोबाइल धर के अखनिया मोबाइल छीनो आइल। देखू ना केना मोबाइल छीनी छियै? ए भौजी, हमर मोबाइल नहीं है कि हमरा भैया के मोबाइल है, तो हम जब किनब नहीं तो दोनों कोई के किन देब। ए अपना भैया वाला मोबाइल देलिया? हाँ। त आब द देलियै नै तब अहाँ के वापस नहीं देते बुझलियै नै? केना नहीं देते बाद तो में। भैया वाला मोबाइल देलियै नै त आब द देली भ गेलै। यो मेहमान प्यार में जे चीज दही ना उ निशानी भ जाय बुझलियै ना, लौट के नहीं दही उ। हे भौजी, अखन त हमरा निशानी दे के टाइम नहीं है बुझलिए, मोबाइल मंगा दू नहीं त हमर भैया एना के मारत त हमरा निशानी बना दे तू। भने थुराई खाओगा चाहे कथू करू, जाओ यहाँ से। चलो ये भौजी, रबा, चल। नहीं देबा, केना जाओ। त हे चल। सोना, ए ए सुनो ना तोरी के, ए ए सांस तक ले दू ना गए सार बेटी गए ले ले मोबाइल। हो पाओ भाई गेले नीचे बे खरे नीचे बे, हमरा मार दे तो रावण सार हमर भैया आदमी रहते तब न जीती घरे। सार कनी भुलावे के लागी मोबाइल दे देलिए, ई त जबते कर लेलक। कथी करू जाइ छी भैया के कभी हेराइए गेलै आ बेसी जब बदली हमरा लो तो हम गाड़ी सहित घर छोड़ के भागि जेबै। हाँ एक बेरी आरो हल्ला कर लै छी। आईफोन किन दे माँ कसम, उ मोबाइल दऽ दू। भौजी कही आईफोन किन देना छै हम दऽ दिअ। ये सुनाइए, ये वो अहाँ के लोभ देब बुझलियै, आईफोन के लोभ दैए उ जे चलि आयल ने ओकरा दबा के राखू बुझलियै ने, ओकरा वापस नहीं भेजू आब नहीं त उहो ने देत बुझलियै ने, उ तेहन आदमी गजबे आब हम पिया हबस से। के कहै छै भौजी चलू घर में। चलू चलू भाग बदल खसुआ बदल खसा देबो। नहीं देते बुझ गेली। सार के बेटी मोटरसाइकिलो 2 दिन ला मांगे छल, मोटरसाइकिलो जपत कर लीते बच गेली। भौजी भौजी कथी भेल? लेलियै मोबाइल? कथी भेल? कथी भेल? मरलक भैया रास्ता में? नहीं भैया नहीं गेलो ओनी में चौक दिशा। देखियो ना एगो छोरी से फ्रेंडशिप छली कने, लव नहीं छली भेल, गर्लफ्रेंड नहीं छली हमर, तो कथी कल किया हमरा कनी भुलाइला मोबाइल दू, हम बड़ टेंशन में रहै छी, हम भुलाइल रहब के लिए मांगा तभी दिल किया। अहाँ अपना भैया वाला मोबाइल ओकरा दऽ देलियै? काट त देत, काट त देत जल्दी साथ दबिया पिजा के रखने सीधा धर अलग कर देता, सर अलग कर देत। बाबू ओकर बिजनेस वाला मोबाइल छलै रे, केहन दिमाग खबा अहाँ के छौरी के दैली का आइ छौरी सब त ठकी बना रही के बिजनेस वाला मोबाइल छलै द गेलै ओकरा। कत फोन अबै छौ ओकरा मोबाइल में? केना जाते चाउरा बेटा के ओकरा कथी छियै? झटका वाला मोबाइल द आयल ग। त चल की भेलै? के भाई के कह की भेलै बुढ़िया ताने भग बजी है। हां पेंसिल भेटतै हम किन देबै आ झटका बेटा के रहि गेलै बात हम मना लेबै। हां नुका नुका क्या ये जइयो ना खाली आबा दियो, आबा दियो न तब झटका छोटका यहाँ के करबै हम सिक्का पर चढ़ा के रखै छियै। आइ कमाल के मोबाइल छलैया आ छोरी के धकाइ लिया आ नचरा तल में नुका के ल जाइ। ये चढ़ा बढ़ा देने अर्जुन माँ के। ई अखन तक दूगो बात कहती त सिखबो त करती, गलती त हम दोबारा नहीं करते त अचरा में नुका के लग गेल का। देखैयो ना तमाशा घर में सब हेतै नहीं। सार मोबाइल नहीं संग में आ तियो मोबाइल बुझाय टन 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 फोन लो तेना बुझाय बजे सर मोबाइले पर त सुरता रहैया ने। बैठले रह भाई। छा छले ले एले छरा छरैया आइल। कथि भेलै? छरैया आइल आ मोबाइल हराइल नहीं, मोबाइल एगो छौरी के the they. हमर मोबाइल छौरी के? अहाँ के मोबाइल कतै सार? है सार कत? ये रुक अस्थिर होलो है के घर ही हम जो ओकरा दूटा बात कहली त माया अचरा में नुका के लग गेलै। हमरा बेटा के दूगो बात कहबे हमर पेंसिल में तो मोबाइल बालू किन देबो आ उ छौरी कहा देना मोबाइल नहीं दै है। ई सार हम बुझै छलियै छौरी मोगी के चक्कर में है सार मोबाइल पुरलकै। हमरा कथि कहै छी? तू कहैत रहै छी बड़ बढ़िया छाड़ा। हाय तोरा दै छी मोबाइल के हम ओकरा दै छी मोबाइल अब हम तोर तोरा चोट चटेबू तोरा चोट चटेबू चल बिना तो ओकरा खेला दै छी तू ना दै छी खिलाफ हम देखिम तखन तो कहली चारा में राखल छलै पलंगनी पर से लऽ गेलैया लऽ गेलै गा हैं तोरा छीनल नहि भेलो छीनल नहि भेलो अखनी दोसर छीन छीन लेलकै ने दोसर दोसर तऽ छीन लेलकै ने ओकरा जरे सका मर्द में मानुस जने लड़ाई कर दिए आई सब मिलके हमरे पर लटक जाए हवे जो अब हमरा घर के कोई नहीं बजा हम घर के जाई कोई छी नहीं नहीं बजा जाई छी कदी न वाला नहीं बचेबो 6 महीना नहीं रे मेरा भाई रेल को मोबाइल त हमरे पर कोशिश कोई पुट्टा सर मोबाइल बिना हम प्राण सुखा लेबो लेकिन हमर मोबाइल ले तू ता सर हम घरे नहीं जेबो।